मोरा लेके से पिया मोरा लेके संगवा में चारी गोहार पिया मोरा लेके संगवा में चारी गोहार पिया मोरा दुनिया में दुए भाई थी असगर दुसगर मेला खेला में नहीं जो सड़क सब पर बस गाड़ी चलत रहे है खाला के तो स्टूडेंटो भ जेते रे सुरबा सुरबा कहियो बच्चे रे हम तो आँखि देख के अबै आँखि देख के नाके सोझे नाके सोझे अबै आँखि देख के सुरबा लाठी हटियो ना रे लाठी सरियो ना रे लाठी अरे लाठियो ने समझत रहे हो लाठी तक कुठाने में चल के चलो रे तोरा संभाल के राखक चाही कि ना लाठी रे भैया भैया अखनी रौदा उगल है ना ऐसे तो हमरो भक्त नहीं लगे आँख में हमरो भक्त नहीं लगे रौदा लगे रे अरे आँख में लगे भक्त नहीं जका ओ भैया अबै चल रे हां रास्ते में हां ओम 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 प्रकाश जी नहीं हो हां हां ऑर्केस्ट्रा में मैथिली प्रोग्राम चलते हो हां त तगेदा में चल के चलिए कथी के तगेदा में के साल जे 8 आना के भांग लेने रहे कहीं के तगेदा में ओ त भेटलो कहां भेटले कथी कहलकौ कालखिन हिनकर कन्या की हे सूरदास जाना आई अतै काली माया स्थान में आई अतै नाच करे है ओ त चल ना वही ठाम खोज लेबै हां त चल ना हां चल ना चल चल आई मेले में देख लेबै वही ठाम हां तगेदो कर देबै हां ओहो चल हमर भंगिया के मनाई त हमर भंगिया के मनाई मोर भंगिया के मनाई मोर भंगिया के सुनवा बाप रे बाप रे रे ढोलकिया त पिटा दे रे अरे आया हां ई सब कलाकार सब है अरे कहे छले एमे कहां तक आई मैथिली वाला प्रोग्राम सब आयल है बड़का बड़का कलाकार सब आयल है भैया रे आयो हां त ई सब जे है से कलाकार सब है ओ तोरी के त आदमीए जका बुझाई है कहे छले की हां हमरा एगो पान वाला हां ए सुनता जाने में आई लड़कियो सब आयल है कोन में एही प्रोग्राम में कहे छले जे लड़कियो सब आयल है प्रोग्राम में ओ रे तोरी के त ओइ में लड़की सब आयल है तो वैसा हमरा तोरा कोन लेना देना हो लोबा तू त देखबो कर हम त देखबो नहीं करब आ तोरा त यहीं खेलने हो त केना देखबही सुन ना हम देख लेबै आ तोरा कहि देबो केहन है छै अरे भैया रे ओए एगो एगो बात करी है कोन बात स्टेट काट में ठान कर दी है हां आ जहां गायब के जाल लगतो भी कनी देर में सटा दी है रे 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 रेवरिया के बाद अखन त लोक देख लेतो त कहतो सूरदास भ के लफुआगिरी करे अरे रे रे हमहू छली टोप पकिने त कहै छले की ओहि में जे है कलाकार सब आयल है विनोद दुआर सब अरे अरे ई विनोद दुआर कलाकार कते मोट के हेतै रे अरे हे ओहा ओहा रहै रेडी में गीत गेने कैसेट में के इंदिरा आवास के रुपया खा गेलै मुखिया अरे सुनने गेलियै अरे हां वाह भैया रे कहै छले सुरेशो पंकज आयल है सुरेश पंकज ओ अरे वो ओहो रेडी में गबैत रहै छलै कैसेट में हो कैला खुलि गेलियै कनिया वाला गीत हो रे फसरी लगेलियै ये हो चल ना देख लेबै कते मोट के सुरेश पंकज से हां त देख आबि त गेबे केला हां त चल ना हो हां आबि गेला आबि गेलै हो अरे हो त ई जे है एमे ढोलको वाला सब है हां आ पिंजुलो वाला है। हां तो हमरा गीत गावे के मन करे है रे तोरा रे। हां ढोलक में गीत गाबती गाबि लेब ना हैं गाबि लेब से पूछबी ही तब ने। हां हम पूछिए ढोलक वाला के पूछी की कहीं जे हमर भैया गबैया है से गाबा देबह कहीं गाबा देते त धाई धाई दूगो गाबि लेब। रहुआ नहीं पूछ के कथी ला मुंह खराब करू रे कथी पूछ के कथी ला मुंह खराब करू ए पूछ के कथी ला मुंह खराब करू ए मुंह त खराबे हो कोन चिकन मुंह हो के खराब भ जेतो पूछ के कथी ला मुंह खराब करू। हां रे पूछी ना कहीं ना हमर भैया गीत गौते से गाबा देबह पूछिए जा। हां पूछी ना एक बार छिछला का छिछला का हमरा बुते नहीं हेतौ रे कथी ला अब हम अपने पीछे जा ए हम कहो प्रेम से पूछी ना प्रेम से। ओहो हां यो यो ढोलक वाला भाई हमर भाई गबैया ऐसे के नहीं तो पीट पाट देबै धुई धुई करे बा कथी कहे धुई धुई मारे है। एक बार यारो पूछी त हम बात के आका नहीं छिए कथी कहौ छै। यो ढोलक वाला भाई हमर भाई गबैया ऐसे के नहीं तो बजा देबै हमरा बुते नहीं तो धुई धुई मारे बा ए धुई धुई कहे है मैं कान हो कि इनार हो बातो के नहीं आका नहीं छी कथी कहौ छै रे तू जे कहलिए जे हमर भैया गबैया है से गाब देबह। हां सैह पुछलिए कि ने त ढोलकिया कथी कहलको से बुझलही कथी एक बेर पूछी यारो हम बात के आका नहीं छी बजा देबै यो भाई। ए हो रे ए तोरा तो बाते के नहीं आका नहीं छी हम एक बेर में बात के आका नहीं गेलिए की कहे ना ढोलकिया कहे हो ढोलकिया बुझाया मुंह द के नहीं बजे ए ढोलकिया में कहलको गो गो ढोलके में कहे रे ढोलके में कहो गो गो देखी गो गो हो रे तो भैया रे लगातार कहो गो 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 हैं हो गबियो तो हम गीत गबै छी तू कथी करबे हम डांस करबो। हां त कोन गीत गबियो हम देहाती में सदाई न देहाती वाला में सब। हां त देहाती वाला में सब धरै छी देखै छियै ढोलकिया हमरा में ठटतै कि नै हैं त गबै छियो आ तू डांस करिहे। हे काम के अधिकारी अरे ढोलकिया ढोलकिया से पिटा दे रे हे हे काम के अधिकारी सुन बोला बोला हो हे काम के अधिकारी सुन बोला बोला हो आओ हाथे भारत पिटा दे ढोलकिया रे एक यारो गबिया आप गबै छो अथी वाला एगो दर्जीवा वाला गीत अबे हो से वाला गबै छो दर्जीवा वाला दर्जीवा वाला। अरे ऐसा पैंट सिया तूने मेरे नाम का ऐसा पैंट सिया तूने मेरे नाम का नाम लिया मेरा यार सिया बाप का भेलै आरो गबिया आब एकटा अथी वाला गबै छियो नेता सब जे मरि जाइ है से वाला देशभक्ति में सब 15 अगस्त 26 जनवरी वाला है। अब मेरे देश के लकड़ी मेरे देश के लकड़ी चौकी बनवे बनवे टेबुल कुर्सी मेरे देश के लकड़ी मेरे देश के लकड़ी। आए एकटा यारो गबियो अथी वाला विद्यापति बाबा में सब। हाँ तो विद्यापति बाबा में सब गबै छियो आ पिया मोरा बाबा बनाई के पिया मोरा बाबा बनाई के काठ पर सकिया लीता टूटल करी के। हां भैया रे ओए सुनना की एगो नवका जमाना में सब रही ना डीजे में के डीजे में के रे हम त पुरना लोग छियो पुरना गीत सब अबै हो हमरा डीजे वाला हमरा नहीं होइया एगो दिया तू तू देलिए तोरा होय हो की हो रे त गाइता गाइता कोन वाला होय हो देखी हमरा नवका जमाना डीजे गाइता गाइता सुनियो हुनका भाई झाकी कसाई छा ऊपरे में प्राण घीच दीता ए ऊपरे में प्राण घीच दीता के हम कंठे के छाप दियौ आई रे तू बुझै छी जे वैष्णव बैरागी आदमी छी आई मुर्गा मुर्गी वाला गीत गाबऽ लगले देखी जाय हमर कंठी छुआ जाय हैं हां हां कंठी छुआ जाय हां रे भैया रे हां रे ए भैया रे हां फलहारिये में से चलत आई हैं फलहारिये चलत आई फलहारी में से कहियो कि राम रहीम बाबा में से कहियो तोरी के रे हैं फलहारी बाबा राम रहीम बाबा दुनू बाबा एके है अरे जहना राम रहीम बाबा तहना फलहारी बाबा दुनू बाबा सब बाबा में डलडा फेट भ गेलै सुन ना अथी वाला कहियो तुलसीदास के भाई तुलसीदास लिखने है से वाला गलफुल्ला भगवान के रे हां गलफुल्ला भगवान के कहियो हां तो वह कहै अजय हनुमान ज्ञान गुण सागर सगल भगवान तोहर पावर सिया हरन सुने हनुमाना साइकिल लेके पहुंचा थाना रामचंद्र के वचन सुहारी उठ हनुमान परसु तरकारी आगे चलत राम रघुराई पीछे से लक्ष्मण बीरी धराई राम कहलखिन हमरो दी है लखन कहलखिन सुथनी ली चित्रकूट के घाट पर चित्रकूट के घाट पर लगे साइकिल के भीड़ आ तुलसीदास पंचर ताते हवा दिए रघुवीर सदा भवानी दाहिनी सदा भवानी दाहिनी सन्मुख पान पहले अति न चीज मिल रखा करे खैनी बिरी सिगरे बोलिए माता रामचंद्र की जय। हो रे भैया रे ओए ई तो भैया गेलो। हां बड़का भगवान के छोड़िए देली रे। कौन बड़का भगवान के? घरे घरे नहीं रहे रे, घरे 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 रहे, घर के गोसाई कोना में से नहीं रे। तो दुनू भाई के कहाँ भेल हो? कथी नहीं भेल हो? दुनू भाई के कथी नहीं भेल हो? रेलगाड़ी पर बरियाती गेल रहो दुनू भाई के। कहिया गेलो अपना दुनू भाई के? कहाँ गेलो बरियाती? दुनू भाई के कहाँ हो बड़का भगवान? कोई कथी दिया कहै छी फेर खा के कह ना। अरे बड़का भगवान नहीं हो रे, बियाह हो जाए तो बियाह हो जाए तो कन्या होय है, घरवाली होय है। हो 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 भैया कन्या के कन्या दिया कहै छी रे। हो हो कन्या दिया कहै छी बड़का भगवान। हाँ हाँ भैया रे कन्या भेलै बड़का भगवान। ओ हाँ रे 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 अपना दुनू भाई के तो भेले ने हो रे। कहाँ भेल हो? तो सुन ना, हाँ कोनो टेंट हाउस में से लय अबती भाड़ा पर रे। हाँ टेंट हाउस में से नहीं रे भैया, भोरे भोरे टायर गाड़ी लगा के सबटा खोल खाल कर ला दिले तू। अरे तो अपना दुनू भाई के बड़का भगवान माने घर वाली हेबे नहीं करो तो केना बुझे छी जे आइ काल्हि घर वाली होय है बड़का भगवान? भैया रे हाँ हेलो वाला नहीं हो, बाजा वाला, एंडको वाला, एंडको वाला। हाँ हाँ से नये पर बाजा सब लेलकै है भैया रे। अच्छा से अपना बड़का भगवान के आरती उतारैत रहे। केना का बड़का भगवान के माने घर वाली के? हाँ तोरी के घर वाली के केना आरती उतारे रहो भैया रे? एक पांच अगरबत्ती जरा लेलकौ। हाँ आ घर वाली के बड़का भगवान के ठोर के ढोर देलकू। ठोर के ढोर देलकू। ओ ठोर में का जरा आँख में लुकुस। हो हो हो। अच्छा आ तकर बाद हाँ भरि पांच अगरबत्ती धेने छी। हाँ आरती केना कहै से बुझल हौ? केना? आ देखी केना? आरती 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 जय घरवाली बउआ के आरती जय घरवाली बउआ के महतारी। रे हो ई तो भेलो बउआ के महतारी वाला। आइ आइ काल्हि जे साउस पुतोह में झगड़ा भेल रहे है तो केना के पुतोहुआ सब आरती उतारे है से बुझल हौ? केना करे रे कनिको साउस पुतोह में टाना मनी भेलो आ कि पुतौआ सब की करतो आरतियो उतारतो आ साउसे के पटपट गारि पड़तो। अरे तरीके हां रे केना रे केना देखी केना के साउस के गारि पढ़ैत रहे आरती में से। आ जय जय बेटखौ की माता जय जय माँ जय जय बेटखौ की माता जय जय माँ तो आरती उतारू रे शंखों की माता की जय जय बेटखौ की माता जय जय माँ जय जय शंखों की माता जय जय माँ। बाप रे बाप भैया बाप रे जीते गबैत रहबी रे बिजनेस कखन करबे रे। अरे रे रे जैसा पांचों यौरी मुंह में जेतो से काम बिसरि गेले रे। अरे रे भांग सब चारू आयल जाय हो हाली हाली भांग बेच ले आ तब पिलो के आराम देखा लागब। आहे हां कनी ओम प्रकाश के देखिया भैया त कनी तगेदा क दी है। हां मेले में तू पहले भांग बेच। ए भांग ले भांग रे ले जाओ कपिलेश्वर के। रे भांग के बिक्री मंदा भ गेलो जहिया से दारू बंदी भ गेलै कि ने त लोक नशा छोड़ि देलकै। हां कहीं पियलो रे कहीं पियलो त बोहनी करत ठीक त। हां बौआ की 25 पाई के भाग ना त आय 25 पाई के भाग लबा ना है एते के ने देवा कते के बौआ 25 पाई के भाग ना ना कथी लग ट्रक लग आयल छ। रे बौआ अखन बोहनी नहीं भेल गे दुनू भाई के बोहनी बाहर खटपट नहीं कर लिया के होता सोझ भाका ले 4 आना 8 आना 12 आना 1 रुपया के। 25 पाई के भाग ना ना ओते के नहीं बेचे छियै तू कम से कम 4 आना के ले ना। आ ये चोरी के नहीं त 4 आना के कम से कम ले। ला 25 पाई के कहै छै कथी 25 पाई के 4 आना कहै छै। अरे आगू के जनमल चिड़ीक मारे छै हम ठके दिल्ली दिल्ली हमरा ठके घर के बिल्ली की हैं ला त पाई ला त पाई ला त देखियो आ त ई त चौवन्नी हो। हां त एकरे कहै छै 25 पाई। ओ तो बड़ काबिल छै रे केहन केहन के हम सब ठक ले छी हमरा के ठकत। ले सुन ना आ बियाह दान भ गेल हो नहीं भेल नहीं भेल हो त नहीं भेल हो त कोनो बात नहीं जो भेल रहे तो बुझ ले जे है से निशा में पलंगरिए पर से ठुलुक जैते। हे भांग ले भांग हे स्पेशल भांग भैया रे ओए हिसाबे क लेबे। अरे गई की एतो रे हां रे पछुआल उछुआल गई की एतो। ए भांग ले भांग अरे हां भांग लिया के छै कि 50 पैसा के भांग दियो त। अरे के वेतन लखना के पोती रे लखना के पोती आवाजे सब बुझ गेलिए लखना के पोती रे। अरे बाप रे बाप हम कहलिए क्या क्या चलिया की बात बौआ कहलो 50 पैसा के भांग दिया। आय 50 पैसा के भांग केते के नहीं देबा बौआ। ए बौआ हम सब मरद पुरुष के खाए वाला भांग बेचे छे जनी जात के खाए वाला भांग कहाँ बेचे छे? जो पुरबा बाबा ले लेबै। ओ बाबा ले ओ लखना के पोती रे। हां त बौआ तोहर बाबा त हमरे सब के तुरिया छ। हां नैनटा में दुनू कोई के बड़ झगड़ा होइत है। कते के लेबा 50 पैसा के। की कते भेलै रे हम क्या निकलिए रे ए ठके ठके त नहीं रे लड़की भगत ठके है रे बौआ कते के लेबा फेर ठा के कह ना 50 पैसा की। ए 8 आना के ला ना बौआ कम से कम। हां कम से कम 8 आना के ला ना तोहर बाबा ओतबे के खाई ह। तोहर बाबा त एतबे के खाई ह। यो 50 पैसा के कोई 4 आना हैं अरे बा देख पाई ला बता पाई देखी त सुरबा के तहिरा राठा नहीं है रे वो एकरे 25 50 50 करे छलो। बाप रे बाप कते टाका नमरे ने चले रे 50 50। सुन ना तू अपना में सब भांग दो दे हैं दही ना लखना अपने गांव गांव कर दी। बौआ हमरा भाई ल लागा ओकरा में टटके पीसल है जाने बेटा भगवान मर जा। जाओ जाओ हां जाओ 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 निके जा करे है तोरा बाबा के की है तो से त बाबे बुझता। धतूरा चलिए मिला के नहीं ना सुनबा सुन अब हाली हाली हिसाब कर ले प्रोग्राम देखा चल आ तब मेला में प्रोग्राम देखो हैं देखी आई आई उसका हिसाब हो जे आई बिकेलो तोरा जे है से 2 12 आना 2 12 आना हां आ फिर बिकेलो 1 8 आना हैं हां आ फिर बिकेलो 2 4 आना हां बात भेले ना तो सुखले हिसाब हो और यार 2 12 आना हां आ 1 8 आना आ 2 4 आना आ मास्टर साहब आबि जेतौ त 8 आना दऽ देतौ त फेरो भइए जेतौ फेरो 1 8 आना त देतौ तब कि ने हां अखन त ओतबे हो हो हां ए सुरबालुआ अपना मास्टर साहब प्रणाम कथी हिसाब करै छ तखन से आय कथी के हिसाब करै छ कते बिकेल कते बिकेले कथी के हिसाब से अहाँ नहि बुझै छियै दुनू भाई छियै भांग के खुदरा विक्रेता बुझलियै तब भरि दिन भांग बेचै छियै तऽ साँझ के हिसाब कऽ लै छियै जोड़ि के बताबऽ ने कते के बिकेल भैया रे सबटा के जोड़ि दही जोड़ि दही हो जोड़ि दियै हो जोड़ि देलियै हो आब कही ना आब भेलै कते भेलै से पूछै छियै हाँ तऽ आइ जे जोड़लियै यऽ तऽ भेलै जे है से यहाँ राखि लिअ 2 12 आना 2 12 आना हाँ आ 1 8 आना 8 आना आ 2 4 आना सुखले हिसाब है मिला के कते भेलै सबटा मिला अब कहीं मिला करे एना के राखि राखि के मिला के देखी ना कतऽ तक जाए ओ एना के मिलेबै तऽ 2-3 बिता के भऽ जेतै हाँ यौ अरे जोड़ि के कते होइ छै सबटा एतबाइए तऽ हेतै तू जोड़लियै कि नहि एतबाइए होइ आ हमहूँ जोड़ै छियै हम एक बेर आओर जोड़ दिअ 2 12 आना 8 आना हाँ सबटा के भेलै 2 12 आना 2 12 आना आ 1 8 आना 8 आना आ 2 4 आना 2 4 आना 2.5 रुपैया भेलै कते 2.5 रुपैया एतबाइए हेतै 3-4 बेर बिकेलियै तऽ ओतबे हेतै सबटा जोड़ि के 2.5 रुपैया होइ छै ओ से हम तऽ जोड़लियै तऽ ओते होइ है 2 12 आना 1 8 आना आ 2 4 आना तोरा सबके पैर में की भऽ गेल छ आँय पैर में की भऽ गेल छ ई कथी बिसरल बात के मन पारै छी भगवाने है डांग मारि देने दुनू भाई के भगवान ने डांग मारने छ पोलियो मारने छ पोलियो एक सुनू न पहिले हम दुनू कहै छियै सहोदर भाई हाँ तऽ हम छियै जेठ आ ई छड़ा है छोट तऽ ई छड़ा माय के पेट में रहे कि ने तऽ एक दिन रहे गहन लागल अच्छा तऽ गहन लागल रहे तऽ खरही लगन नहि नपलकै तऽ ई छड़ा है गहन मारू भऽ गेल आ हमरा नन्हेटा में दुर्गा पूजा में डाइन कऽ देलक ई सब अंधविश्वास के बात छै कैला हमर हमर दाइ सब कहैत रहै छलै अरे तोरा पोलियो मारि देलकौ है पोलियो के पोलियो तोरे मारतौ पोलियो तोरा बाप के मारतौ पोलियो हतौ की पोलियो से कहियो झगड़ो नहि भेला पोलियो मारैया हम्मे बाप कहियो मारबे नहि केला एकटा पोलियो केला मारब पोलियो एगो बीमारी होइ छै ओ बीमारी भऽ गेल ओकरा पोलियो बीमारी तैं तोरा सब केना छौ ओ भैया रे अच्छा तऽ हम जाइ छियौ सुनू ने मालिक मास्टर साहब हँ कहू अहाँ तऽ जनते छियै कहुना के भांग तांग बेच कऽ जे है से गुजर करै छी हँ हँ थोड़े पाइ कौड़ी है तऽ दऽ दिअ मेला में कचरी मुरही कीन कऽ खा लेब 2.5 रुपैया के बेचला ने 2.5 रुपया के बेचलियै तऽ फेर पूंजियो ओहिमे से बचाबऽ पड़तै ने अच्छा ठीक छै ले और किछो दऽ दिअ मेला में कचरी मुरही कीन कऽ खा लेब दुनू भाई अहाँके तऽ मास्टरियो वाला भेटैया भैया रे ओए तू तू कहै छले गहन मारू चारे हम कहै छलियौ कि अपन दाइ सब बुढ़िया सब कहैत रहै छलो जे गहन मारू छै तू भऽ गेल गहन लागल रहै तऽ खरी लऽ कऽ नहि नपलकौ तऽ गहन मारू भऽ गेल छै से कहैत छलौ चल भैया चल ने की करबै तऽ आब कोनो ठीक हुआ वाला हौ। ना भगवान दुख दऽ देलकौ। एक तऽ नन्हेटा रही तऽ माइयो मरि गेलौ बाबो मरि गेलौ, आ तोरा आँखि छीन लेलकौ, टांग छीन लेलकौ, हमरो छीन लेलक। भगवान सबटा दुख दऽ देलकौ दुनू भाई के। चल बड़की टा के दुनिया है, कहुना दिवस गमा ले। केहन मोरा दिनमा भेलै किछु ने बुझलियै रे रे जान, किछु ने बुझलियै रे रे जान। विपत्ति के मोटरिया हाथ पर ढोलियै रे जान, विपत्ति के मोटरिया माथ पर ढोलियै रे केहन मोरा दिनमा भेलै किछु ने बुझलियै रे जान, विपत्ति के मोटरिया माथ पर ढोलियै रे जान, विपत्ति के मोटरिया माथ पर ढोलियै रे जान। दान करू बाबू भैया, सुरवा लुलवा के 2 रुपया 5 रुपया दान करू। माता बहिन सब सुरवा लुलवा के दान करू। दान करियो दान है करियो मैया मोरा बहिनिया रे जान, दान करियो दान है करियो मैया मोरा बहिनिया रे जान, विपत्ति के मोटरिया माथ पर ढोलियै रे जान, विपत्ति के मोटरिया माथ पर ढोलियै रे जान। माए बाप आरे दैवा बचपन में मरलै रे जान, माए बाप आरे दैवा बचपन में मरलै रे जान, बचपन में मरलै विपत्ति के मोटरिया माथ पर ढोलियै रे जान, विपत्ति के मोटरिया माथ पर ढोलियै रे जान। Thank you. पर बोली ये।